ई सब पीपी फिल्म प्रोडक्शन के कार्यकर्ता सब अपन पुरान वर्षक बिताला के उपलक्ष्य में एगो सुंदर सन पार्टी रखलथि हन। देख सकै छियै जेकि बाद में मना रहल छथि। मुर्गा भात के आयोजन छै। वाह, बहुत नीक छौ, बहुते बढ़िया बनल छै ना नंदू? वाह, केहन बनल छै? एकदम फसला। के बनल पनीर? के बनल छलो? ए एको बेर बजनैये नहि छल। हम नंदू मिल के बनेलिए। पनीर बहुत नीक बनल। जिनका बनेबाक संपर्क करब नंदू ठाकुर जी से। बोना मार दे। खाना खेला के बाद बोना अपने के बर्तन मजते। फिल्म प्रोडक्शन के कार्यकर्ता सब आइ 2020 एहन दुर्भाग्यपूर्ण साल के जा रहल अछि, बीत रहल अछि, तकर उपलक्ष्य में एगो नीक सुन पार्टी रखलथि हन बाध में। अपने लोग देख सकै छियै ई सब खूब आनंदित भऽ खाइ रहल छथि। देखियौ, ई हमर डायरेक्टर साहब के भाय भेलखिन सुमन सरकार, और ई बाबा के चिन्हते हुए अपने लोकनिक सुप्रसिद्ध, और ई डायरेक्टर साहब भेलथि, और ओ पीपी फिल्म प्रोडक्शन के मान्यवर हीरो साहेब, और ई हिनकर सबके बर्तन धोइ लए एलखिन हँ सचिन बाबू, नाम तऽ सचिन छथि। और ई ऑडिटर साहब सबके देख रहल छियै, और बहुत सुंदर पाबि रहल छथिन अपने ई सब देख सकै छियै अपने सब। और एगो भनसिया आयल छलखिन हन बहुत दूर से, जेकि अब अहाँ कहि सकै छियै जे केहन लागल ये अहाँके पनीर? बहुत बढ़िया लागल ये, अहूँ सब आबि जाउ।